हम चले हैं मिथिला का प्रचलित परीक्षण विधि करने। विधि करने, हाँ, परीक्षण। हेलो, नमस्ते, नमस्कारम। ये मैं हूँ, ये हमारे दोस्त हैं और आज हमारी और दोस्त हमारे की दोस्त की आज साड़ी होने साड़ी हो वाली रही है। है, तो हम लोग आज बाराती जाने के लिए रेडी हैं। लड़का आप देख सकते हो पीछे सारा व्हीकल लगा हुआ है और ये भाई साहब हमारे एक नई व्हीकल के ओनर, उनके व्हीकल में हम जाने वाले हैं। तो हम आपको आज वहाँ बाराती में जाके मिलेंगे और आपको दिखाएंगे कि मिथिला में कैसे शादियों में बारातियों का स्वागत किया जाता है। तो सारा कंप्लीट ब्लॉग दिखाएंगे हम आपको, आप हमारे साथ बने रहें। चलिए मिलते हैं हम आपको आगे। तो आप देख सकते हो ये सारा गाड़ी जो है बारातियों को ले जाने के लिए है और ये हमारे दोस्त का गाड़ी है, तो इससे हम लोग जाने वाले हैं। 4 दोस्त हम लोग जाने वाले हैं और भी बहुत सारी गाड़ी आने वाला है। तो चलिए हम बस हाँ, यह गाड़ी सब है। कोन गाड़ी सब है? यह गाड़ी सब है। नहीं, नहीं, नहीं। हाँ हाँ, यह गाड़ी सब है। अरे हम कहै छी ने गाड़ी सब भाईजी, कतऽ यह गाड़ी सब है, यह गाड़ी सब है, हम कहि देलहुँ। हवा देखियौ, आलोक भाईजी है। अइ ने? हाँ। आबि गेलहुँ हम बीचमे, कोनो बात नहि। ज्यादे हमसे बीच में आबि गेल। डन डन। ई गाड़ी कथी स्पेशल छै? सब गाड़ी उन्ने रहि गेलै। सबसँ पहुँचल रहियै हम, सबसँ पहुँचल ऊपर घर मे सुनने रहियै हम। तो अहाँ सब देख सकै छियै ई सब आदमी जे छै से हमसब बैस चुकल छी पंडालमे। नाश्ताके जे छै से व्यवस्था भऽ रहल है और यहाँ के साथ में जे छै से सब बाराती सेहो सब बैसल छथि एहिठाम, ताकि हम सारा प्रोसेस देखब कि मिथिलामे केना जे छै से शादी विवाह बाराती होइ छै। ई देख लियौ, अहाँके एक से एक छौड़ा सब बैठत अहाँके गाँवके बारातीमे जे छै से सब अहाँके तैयार भऽ कऽ रेडी भऽ कऽ आयल छै। वीडियो वीडियो, ओए मिस्टर। जो के ठीक करै छै रौ, आइ पीटे जाइ रहल छै। तऽ ई देख सकै छी अहाँ, बारातीके सम्मानमे जे छै से हमर सबके नाश्ता आबि चुकल है। छोड़ि देलहुँ, हमरा छोड़ि देलहुँ। हाय गाइस। हाँ, नहीं, एखन छोड़ दे एखन। अरे एखन सिर्फ वो खुआबऽ लगल, एखन जरूरत नहि छै। शरीर से अहाँ सब, अहाँ सब पाछा छी बस। किसका ही? हेलो गाइस, आ जाइए हमारे पीछे। हम चले हैं मिथिला का प्रचलित परीक्षण विधि करने। विधि करने, हाँ, परीक्षण। एहि पर अहाँके 1 मिलियन व्यू है। पूरा गाँव भोज कऽ देबो जे छै से। तऽ ई देख सकै छी अहाँ सब, ई मिथिलाके जे छै से प्रचलित परीक्षण विधि जे छै से भऽ रहल है। हमर दोस्त जे छै से परीक्षण अपन करवा रहल छथि। फाइनली जे छै से हिनको विवाह दान भेलनि। अहाँ देख सकै छियै पूरा गाँवके जे छै से लोकसब, आजू बाजूके लोकसब सेहो छथिन आओर सब जे छै से परीक्षणके विधिमे जे छै से लागल छथिन। इएह हमरा मिथिलाके जे छै से एगो बड्ड नीक चीज है। तऽ आब उम्हर परीक्षण भऽ रहल छलैए, ताबे हमसब कहलियै कि खेनाइयो ज्यादे जरूरी छै। तऽ देख सकै छी अहाँ सब आदमी जे छै से एहिठाम हमसब खा रहल छी आओर भोजन हेतै। भोजन भेलाके बाद जे छै से वापिस हमसब जे छै से अपन घरके जायब आओर ओकर बाद जे छै से अहाँसँ भेँट करब फेर जे छै से कोनो ने कोनो इएह तरहके ब्लॉगके साथ। तऽ ताबे तकके लेल जे छै से हमरा विदा दियौ। जय श्री राम।